माई। हाँ बउआ। भुला छियो हम तो। खुश रह बउआ। कह पूरी लके अयला। कोई हाँ अब ये बेटी का दुख सुख पूछे है कि खाली माई। खाई बनाए है। के बउआ हम अगर तोरा कुछ खाए की हो तो हाँ। तो तोरा हम हर कुछ पूरा करबू, लेकिन माई। हाँ। पहले हाल समाचार पूछ ना काकी। हाँ ना रोई। ससुरा में ठीक जगह रहे था कि ना? मम्मी। हाँ। अगर तोरा सबके आशीर्वाद रहते तो हम ठीक नहीं रहबे। अच्छा एकटा कहा, ओतऽ जे एते दिन से था शाखा पाती बढ़लक कि नहीं? माँ जी, माँ हर मनुष्य की भगवान। अगर तोरा सबके आशीर्वाद रहते तो जरूर हम गोद में बच्चा खेलेबे, लेकिन हमरा सेहनता लागल है से कोई जे नानी कह दी। अगर अभी नहीं मरबे भ जेतो ताली। बेटा इंदई। धिया के बात छोड़ दह। कहलियो की के या सुन ना, कही त बउआ के दू चारो कट्ठा जमीन किनलकै है। कोई चीज का कमी मम्मी हर कुछ तो भगवान मुझे पूरा कर दिया कि माँ देख तूने कह रही थी। अच्छा एकटा कह बउआ, कोनो चीज के थोड़ा कमी नहीं हो? नहीं। मालभोग केरा रोपने थ? मम्मी मजाक नहीं, हमरा दांत नहीं है बुझला, तो वह खाइत रहे छी हम। कोई बात नहीं माँ। दीदी अगर मोरंग के अंदर मिलती है तो मैं तुम्हें खरीद के खिला देती हूँ। अच्छा दीदी इसकी बात को बुरा मत मानना, नहीं, क्योंकि बहन। ये बूढ़े हो गए, ज्यादा उम्र हो गई है, बोलने का कुछ बोल देती है कुछ। हाँ बहन। या काकी या उछारो आलो बेल धुकबा नहीं देखलिया। केम्हर है गाय, केम्हर है? या पाछा में खार हो। ला ला हे पहले इंदई पहले हमरा बेटा। हमरा नाइत के देखा पहले। जाओ नानी को प्रणाम करो। ये सब जो दिख रही है सब तुम्हारे मौसी लगेगी। क्या यह सब मेरी मौसी है? हम तो फूफी किया में। हम मौसी कहबे नहीं गे काकी। यह जितने हैं सब मेरी मौसी है। कतई चाची हम तो बउआ के फोफी देवा। हम तो भूर वाला फोफी दे। मैं इधर हूँ नानी, नानी जी। बेटा देख रही हो, तुम्हारे एक नहीं चार चार मौसी है और एक नहीं चार चार मौसा है। ये जो सामने से बैठा है तुम्हारा मौसा है। जाओ बेटा नानी को गोर लग। मौसी है। ठीक है, अगर तुम कहती हो तो मैं सबको प्रणाम करता हूँ, साथ साथ नानी जी मैं तुमको भी प्रणाम करता हूँ। खुश रही है जी हाँ जागी हाँ असोरा पर हगी है। हमेशा तोरा मजाके बुझाई हा, अते दिन पर नहीं तेला तो ओकरा कहै छी जी आ जागा सोरा पर हगी हा। गए कनिके टा में असोरे पर ह गए, ओहि दुआरे कहै छै वही रही है। ए नानी जुबान संभाल के बात करेगी है ना? त तो मारबही। ऐसा कहीं आशीर्वाद होता है? रहो, नानी के मारबही अगला जन्म बानर में होतो। अरे बेटा तुम तो जानती हो तुम्हारी नानी बुढ़ी हो चुकी है, कुछ से कुछ बोल देती है, उसे बुरा मत मानना बेटा। मैंने इस बुढ़िया को प्रणाम किया और यह मुझे कैसी गंदी बातें कहता है। रे बउआ बेल धुकबा, अरे नानी के बात बुरा लग गेला। ए मुझे वह नाम नहीं है, मेरा नाम इंदल है। चलू ना हम फोफी रखने छी नहीं धिया रे छाड़ा रे निया, धिया पुता में कनिन माता चल जाओ मर्द, ये अपने नानी तो दूध पिया के तोरा रखल। चाची यह सब कैसी कैसी बातें करती है। अरे बेटा इन लोग को बात को बुरा मत मानना। के बउआ काम नहीं था? आगे काकी अब हम जेबो ओनी बारी दिशा जेबो, हमरा केना दुना होई हो। चलो ते पूरी नहीं खो बेटी हाथ के कला खा ले छे, बुझे छे तोरा पचौनी खराब हो। हाँ बुझलिए रे रे के हमरा पेट गुरगुराई, हम जाइ छियो। अच्छा ठीक है ला जा छे चल, रास्ता में न हो गेली है। चरचन के भूसवा है खा लेने। मम्मी अब मेरे पास टाइम नहीं, तू तो जानती है कि मेरे स्वामी जी ने परम के चंडाल सीने की कठोरी केवल 3 रोज के लिए मैंने ऑर्डर ली थी। अच्छा गे बौआ सुन। अब माँ, ए नानी, हाँ बौआ, मेरे पास समय नहीं है, मात्र 3 दिन के लिए मैंने यहाँ आया था। सास आचार्य जी मुझे भेजे थे, है ना, सिर्फ तुम्हें देखने के लिए। अब मैं तुम्हें देख लिया। हम और चाची, अब मुझे आदेश दो, मैं यहाँ से शहर मोहब्बा को चलूंगा। रे छड़ा रे, आते जे बजे जे झिल्ली खेबे। गे बौआ गे। काकी। रे बौआ नाइत छै। हाँ नानी जी। अरे एते दिन पे अयले ह, मोदी सरकार शौचालय देलकै, एते शौक से बनेने छी, जो ना है गेली है। ओना नहीं कही तोर नाइत खिसिया हो। ओ छोड़ दे। अरे बहन हिरिया, बहन। अरे बोलू। देखो बहन, मेरे पास तो जरा सा टाइम नहीं है, फिर अगर मौका मिलेगा तो फिर तुम लोग से मिलने के लिए आऊंगी। हाँ ज्यादा है ज्यादा है। क्योंकि तुम तो जानती हो तुम्हारे जीजा जी परम की चंडाल सीने की कठोरी, एक तो मोरंग को मोरंग के नाम लिया, वो लोग आने नहीं देता था। मैंने 3 रोज की करार करके यहाँ तक आई हूँ, फिर अगली बार आऊंगी, स्वामी जी के साथ में आऊंगी। देखो दीदी, जाने के लिए चाहती हो तो जाओ, फिर अगले साल रक्षाबंधन में चली आना। ठीक है बहन। आओगी ना? हाँ मैं जरूर आऊंगी। ठीक है। लेकिन बहन एक बार तुम मेरी माँ को ख्याल रखना बहन। गे बौआ सुटिया, आ मेहमान नहीं अलिया? ना जीजा नेल गया। ओ कथी करे लगले घर? या काकी, काकी गए वही सिठी दुआरे नहीं एले, बार बिठवा काट ले ओकरा। ई छौरी बदमाश हेतै, मेहमान के कहियो नहीं आबऽ दे। सिठी के नहीं देखा में अंटीठी लगो, लेकिन बार फसाती। तऽ सुन ना बौआ, जैती नहीं? भेंट कर ले। चले ले गए बुढ़िया, केहन बुढ़िया है। माँ एक बार मुझसे मिल, माँ मैं जा रही हूँ माँ। क्या मार छै गे बौआ? माँ। के नहीं सुझाइया हमरा। माँ मैं तुम्हारी बेटी खड़ी सामने में खड़ी हूँ, कैसे नहीं देख रही हूँ माँ? गे बौआ, ई छौरी सब बड़ खराब है, पाछा में साड़ी हथरैया। पाई निकाले काकी। माँ तू यहाँ सही से रहना, कोई चीज का दिक्कत हो तुम एक बार मुझे खबर कर देना माँ, मैं हर कुछ तुम्हारे लिए वहां से मैं भेज दूंगी। कोनो चीज के दिक्कत नहीं बौआ, पहले 400 मिले छलै, आब सरकार 1100 कऽ देलकै, कोनो बात नहीं। ये तो अच्छी बात है कि तुम लोग का बहुत एहसान कर दिया ही माँ। मैं अब जाऊं? जइह, नीक जकाँ अपना घर द्वार के चलैह। माँ तुम लोग का पैर दुआ से आशीर्वाद से बहुत अच्छी सी है बहन। हाँ दीदी। आज मेरी माँ को तुम संभाल कर रखना बहन। दीदी, चाची के लिए आप थोड़ा टेंशन ना लो, मैं लोग संभाल लूंगी। ठीक है बहन, मैं यहाँ से चलती हूँ माँ, जा रही हूँ। आप फोन करत रह, बुझली ना, वीडियो कॉलिंग करत रह। ठीक है बहन, फिर अगले साल में आऊंगी। ज्योति।